रातिके बाजि रहल छै 11 11:15 के आसपास आओर हमरा जाइके दरभंगा दिल्ली मोड़। दरभंगा 0 किलोमीटर। चाय चाय चाय। आब रातिमे चाय एहि दुआरे पीने लगे कि नहि तऽ जागल नहि हैत। हम अगर अपन राय विचार दी तऽ हमरा रातिके ड्राइव करैमे, मतलब रातिके गाड़ी चलबैमे बेसी नीक लागैए। मतलब एकदम स्लो म्यूजिक बजा दियौ कोनो बढ़िआँ। हमरा ओना नीक लागै छथि किशोर कुमार जी आओर गुलाम अली साहब, हिनकर सबके गाना अगर बजा दियौ स्लो म्यूजिक। एते आरामसँ एलियै यऽ, धुंध छलैए लागल तैयो नींद से लागि रहल अइ। देखै छियै आँखि लाल भऽ गेलै, 12 बजै छै रातिके। देखियौ खुला पाइ कखनो काल काज अबै छै। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन रातिके बाजि रहल छै 11 11:15 के आसपास और हमरा जाइके दरभंगा दिल्ली मोड़, दरभंगा एयरपोर्ट लग और बस स्टैंड पर जाइके। एक्चुअली हमर घरके किछु लोक आबि रहल छथिन तऽ रातिके ओहि लए जागल छी जे जायब। आ हमरा सबके घरसँ एयरपोर्ट बहुत कम टाइम लगै छै। अगर एकदम आरामसँ जेबै तऽ 40-45 मिनट, अगर तेजीमे जेबै तऽ 20-25 मिनट। तऽ चलू देखबै छी जे कते काल लगै छै जायमे। आओर अखन रातिके सफर छै, असगरे छी, चलू देखै छियै। मजा आबै छै। ओना हमरा ड्राइविंग बहुत पसन्द अइ, चाहे ओ गाड़ी चलेनाइ होइ चाहे बाइक चलेनाइ होइ। तऽ अखन चलै छी पहिले ओतऽ जाय दुआरे ग्रिलमे ताला नहि मारल गेल छै, जायके रहै। देखियौ एकटा चीज देखबै छी आओर आदतसँ लाचार जे छी। राति भऽ गेलै, 11 बजै छै, लेकिन चाभी निकालने नहि रहियै। आओर गाड़ीमे तऽ चाभी छोड़िए देने रहियै कियाकि जायके रहै, नहि तऽ निकालि लै छियै सभटामे सँ। रातिके ग्रिलो खुजले छै, जायके रहै ओहि दुआरे, बस एकेटा कारण छै। चलल जायब। ई भऽ गेल अहाँके ककरौलके बोर्ड हमर गाँवके, आओर ई भऽ गेलै ककरौल चौक। आओर एतऽसँ जे ई देखियौ बामा कटबै, ई सीधा अहाँके दरभंगा दिल्ली मोड़ एयरपोर्ट पर चलि जायत। Airport, bus stand, railway station दरभंगाके हमरा सब लेल आब इजी छै, कियाकि ई रोड अहाँके खाली रहै छै, ट्रैफिक नहि छै। तऽ अखन देखै छी जे कते समय लगैया जायमे हमरा सबके। 11:11 भऽ रहल अइ रातिके और हम सब निकलि गेलहुँ हेँ। आब हम मतलब असगरे हम सबके आब 11-12 भऽ गेल। आओर चलू देखै छी जे कते समय लगैया दरभंगा पहुँचैमे। अखन तऽ नॉर्मले स्पीडमे चला रहल छी, आगाँ ओना हम 100, 120, 130 तक खिचबे करबै, कियाकि रोड खाली हेतै। तऽ चलल जाय। बाँकी गाड़ीमे मस्त मजा आबै छै, रातिके सफर बेसी बढ़िआँ होइ छै। हम अगर अपन राय विचार दी तऽ हमरा रातिके ड्राइव करैमे, मतलब रातिके गाड़ी चलबैमे बेसी नीक लागैए। मतलब एकदम स्लो म्यूजिक बजा दियौ कोनो बढ़िआँ। हमरा ओना नीक लागै छथि किशोर कुमार जी आओर गुलाम अली साहब, हिनकर सबके गाना अगर बजा दियौ स्लो म्यूजिक, आओर स्लो म्यूजिक आओर लम्बा ड्राइव। आओर हमरा लए इहो नहि मैटर करै छै जे कोइ सङ्गे बैसल अइ कि नहि बैसल अइ, असगरे छी, ओ मैटर नहि करै छै। बस ड्राइव लम्बा हेबाक चाही, ओकर एकटा अलग आनन्द छै। हँ, गाड़ी कंडीशनमे हेबाक चाही, तहने गाड़ी चलबैमे मजा आबै छै। आओर तऽ अखन लम्बा जायके छै, अहाँ सबके रास्तामे किछु किछु देखबैतो जायब। पहिले तऽ सबसँ पहिले कपिलेश्वर बाबा, कपिलेश्वर नाथ महादेव मन्दिर आयत, ओ हमर गाँवेमे स्थित छै बगलमे। ओकर बाद फेर धीरे धीरे आगाँ चलबै। तऽ चलल जाय। पूरा अंधेरा छै रोड पर, एकोटा गाड़ी नहि छै, मजा आबै छै। मतलब हमरा बहुत सुकून दैए ई चीज। आओर हँ, रातिके कोइ गोटा जाइ तऽ सेफ जाइ, हम ई हरदम कहब, कियाकि लूट पाट किछो भऽ सकैए। तऽ अगर कोइ हाथ ताथ दिए तऽ राति तातिके तऽ लिफ्ट तऽ नहिए दैके छै, गाड़ी गोली जेना स्पीडमे भगबैके छै, मतलब कोनो धीरे धीरे नहि करैके छै। राति तातिके ई चीज ध्यान राखब कोइ गोटा। कपिलेश्वर नाथ महादेव मन्दिर आबि गेलै बाबाके, रुकू हम देखाबै छी। ई अहाँके कपिलेश्वर नाथ महादेव मन्दिर, बाबाके मन्दिर। अखन तऽ त्रिशूले देखायत। हर हर महादेव। तऽ इएह जानकारी दै छलहुँ जे रातिके नहि करब कोशिश। भऽ सकैए कोइ मददो लए ठाढ़ होइ, लेकिन आब मददके समय कम भऽ गेलैए आओर राति बिराति खतरा बेसी रहै छै। तऽ रातिके ओनाहो कहब जे हम तऽ कहब जे विशेष दूर नहि निकली, अपने इलाकामे रही, कियाकि समय साल ठीक नहि छै, चोरी चकारी बहुत बढ़ि गेल छै, लूटपाट। आओर अगर दूरो जाइ तऽ सम्हलि कऽ जाइ। ओना धुंध लागल छै आगाँ, कोहरा बढ़िआँ छै। हम तऽ निकलि गेलियै जोशमे दरभंगा, लेकिन हमरा ई यादे नहि रहै जे ठंडाके मौसम छै, धुंधो भऽ सकै छै। देखबै छी आगू धुंध बढ़िआँ लागल छै। एतऽ कम भऽ गेलै, कतहु कम छै कतहु बेसी छै धुंध, लेकिन छै, ई नहि कहबै जे साफे नहि छै, कतहु छै कतहु कम कतहु बेसी। आओर एखन तऽ हम गाड़ी एकदम मॉडरेट स्पीडमे चला रहल छी। लेकिन हम आगाँ घिचबै, कियाकि हमरा गाड़ी रातिके तऽ धीरे नहिए चलायल होइए। तऽ बस अहाँके एकर बाद देखियौ हैया, देखियौ अचानकसँ धुंध, देखियौ बस ई ब्लैक देखलियै, ई बहुत डेंजरस छै रातिके अगर अहाँ ड्राइव कऽ रहल छी। 11:16 भेल है, देखियौ हैया ई सब रोकि कऽ ठाढ़ छथि, चाहे कारण किछो होइ लेकिन गाड़ी रुकल छै और हमरा सीधा सीधा भागैके स्पीडमे, कियाकि जिनका आबैके छनि ओहो आबि जेथिन बहुत जल्दी। हवा सब देखियौ कते सुन्दर लगै छै रातिके। देखियौ ई हम अखन छी औसीमे, अचानक से धुंध अबै छै, बड़ा सावधानी से ड्राइव करऽ पड़ि रहल है। औसी पुलिस देखै छियै, औसी थाना। आहा, आगाँ अहाँके पेट्रोलिंग वाला गाड़ी हुए देखा जायत, लाइट ब्लिंक कऽ रहल छै। तऽ रातिके कनिक आब एक्टिव रहऽ लगलै प्रशासन, ई बहुत नीक चीज छै, एक्टिव रहबाक चाही। ई पेट्रोलिंगे गाड़ी है, एते धीरे धीरे देखै छियै, देखियौ ई पेट्रोलिंग के गाड़ी छै, एकदम धीरे 112। ई अहाँके बहुत फेमस जगह एहि दुआरे औसी 0 माइल, मतलब 0 माइल एकरा कहै छै एहि दुआरे जे एतऽसँ बड्ड गाँव नजदीक छै। एतऽका मस्जिद छै, काफी सुन्दर छै देखियौ, आओर एतऽसँ बहुत गाँव छै, मतलब अहाँके कहल नहि जा सकैए, मतलब जाहि रास्तामे जेबै 50टा गाँव छै। अगर एहि आसपासके कोनो गाँवके अहाँ छी, औसी 0 माइलके अगल बगलके, तऽ कमेंटमे जरूर बतायब जे अहाँ कोन गाँवके छी, कियाकि ई मार्केट भयंकर छै। एखन बन्द अइ तैँ, नहि तऽ ई गाँवके हिसाबसँ एते पैघ मार्केट छै ई जे किछु कहैके नहि। एखन तऽ रातिके समय छै, आब 11:23 भऽ रहल छै, एते रातिमे तऽ बन्दे रहतै ने। देख सकै छियै एकदम, देखै छियै कतेटा मार्केट छै ई औसी 0 माइलके बगलमे अहाँके बहुत सारा गाँव छै। अगर नाम लेल जाय तऽ हमरा तऽ नामो ओते नहि याद, तते गाम छै। लेकिन एक तरफ छै अहाँके नवगाँव, रैयाम, बलिया, ई सब, इम्हर अहाँके खैरी, बाँका ताका, बहुते रास नाम छै। एहि साइड निकलो तऽ केवटी, रनवे, पाछू जाउ तऽ औसी, बसौली, बहुत सारा गाँव छै बीचमे पड़ै छै। समझदारीसँ गाड़ी चलबऽ पड़ि रहल छै, खाली व्हाइट लाइन देखाइ छै, उज्जर वाला, बस देखियौ किछु नहि देखाइ छै, अचानकसँ गाड़ी अबै छै सामने, तेहन कोहरा छै। देखियौ कतौ कतौ फेर पूरा साफ छै, अचानक स्पीड करबै अगर बढ़ेबै फेर अचानक से एतै तऽ एक्सीडेंटके चांस बढ़ै छै। जगह के नाम छै ननौरा, और हम एहन एहन जगह दुआरे देखा रहल छी कियाकि एतऽसँ छै कोनो व्यवस्था बाद। ई छै अहाँके इम्हर अन्दर घुसबै ने तऽ पिंडारुच छै, मोहम्मदपुर, ई सब बहुत जानल मानल गाँव छै, कदम टोली, दानी सब जायके रास्ता छै। एहन एहन जगहके देखा रहल छी। आब सीधा दरभंगा एयरपोर्ट देखायब, कियाकि बहुत कम दूरके बाद दरभंगा एयरपोर्ट छै। एते आरामसँ एलियै यऽ, धुंध छलैया लागल, तैयो आधा घंटामे दरभंगा एयरपोर्ट हम पहुँच गेलहुँ हेँ। हैया सामने एयरपोर्ट है ने, दरभंगा एयरपोर्ट, और मात्र 30 मिनट लागल है एहनमे। तऽ सोचियौ जे अहाँके अगर देखियौ 11:43 भऽ गेलै आब, तऽ मतलब सोचि सकै छी जे कतनी टाइम लगै छै। हमर सबके एयरपोर्ट कते नजदीक छै, लोकेशन बहुत बढ़िआँ छै हमर गाँवके, बहुत प्राइम लोकेशन छै। ई जे नया वाला गेट बनलैए, ई नया वाला गेट जे बनलैए दरभंगा एयरपोर्ट के, देखियौ से देखियौ पुरना वाला तऽ बन्दे भऽ गेल छै, इएह चालू भऽ गेल छै मेन। आओर एतऽसँ अहाँके हमरा तऽ बस स्टैंड जाइके, सामने बस स्टैंड छै 400-500 मीटर बाद। 23.2 किलोमीटर एलहुँ हेँ हम आओर हम एतऽ पहुँच गेलहुँ हेँ। ठीके कहलहुँ जे अगर नीको से एबै तऽ 20 मिनटके रास्ता बहुत भेलै। एखन तऽ धुंध दुआरे कनि धीरे आबऽ पड़ल है हमरा। ए दिल्ली मोड़ जे सब जानैत हेबै हुनका सब बुझले हैत। एम्हर अहाँ चलि जायब तऽ झंझारपुर, फुलपरास, पूर्णिया चलि जायब, एम्हर चलि जायब तऽ मुजफ्फरपुर, सामने चलि जायब दरभंगा के अंदर, और पाछू जिम्हर से हम एलहुँ हेँ तऽ ओ रहिका जयनगर चलि जायब। देखियौ आब एतऽ इंतजार करऽ पड़त किछु देर। हमरा नींद से लागि रहल अइ, देखै छियै आँखि लाल भऽ गेल है। 12 बजै छै रातिके, तैयो इंतजार करू। आ इंतजार तऽ ठीक छै, ड्राइव अपने करऽ पड़ै छै रातिके ने, से बेसी कष्टदायक छै। चलू देखै छियै, नहि तऽ चाहे पी लेबै एकटा चाह। ओना हम पीबै नहि छी, लेकिन एखन देखबै तऽ आगाँमे कुल्हड़ सब देखा रहल अइ, बनवा लेबै। कमसँ कम नींद खुजल रहबाक चाही ने। देखियौ, खुल्ला पाइ कखनो काल काज अबै छै। नहि तऽ आओर चीज सब लाइसेंस ताइसेंस आओर छै, ओते पाइ छै जे चाप भऽ जेतै, 10 टकिया फरिया जेतै, सब राखि दै छै। सेंटर फ्रेश खाइ छी तऽ उएह टा अइ, गुटखा खैतहुँ तऽ गुटखा रहितै। चाह उएह देखा रहल अइ हमरा। चाह बना रहल छथि कमसँ कम। चाय चाय चाय। आब रातिमे चाह एहि दुआरे पी लेलियै कि नहि तऽ जागल नहि हैत, तऽ जगनाइयो जरूरी छै। ओना चाह पीबै नहि छी, मुँह पाकि जाइए, कहियो नहि पीबै छी, लेकिन चाहके तऽ कहावत होइ छै जे मुँह पका लिअ। आह, बेसी पिया गेलै, आदत नहि से दिक्कत होइ छै। दरभंगा 0 किलोमीटर, एते चाह भऽ रहल छै दरभंगेमे। चाहो पी लेलियै, लेकिन अखन आओर समय लगतनि आबैमे। बस कतहु रोकि देलकैए बेनीबादमे, पटनासँ बस रहै तऽ ताबे हम ड्राइवर सबके जे जीवन होइ छै से जीली। कनी काल सुति रही। गाड़ीके सीट तीट नीचा केलहुँ हेँ, आओर देखै छियै आओर नीचा भऽ सकै छै। हँ, भऽ रहल छै। बेसिए सुता देतै तऽ। हँ, देखियौ, एक नम्बर। ड्राइवर सबके जीवन अहिना रहैत हेतै ने। राति तातिमे सबके अनकर जीवन लागै छै आसान, लेकिन सोचि कऽ देखबै तऽ बहुत कठिन कठिन जीवन लोक जी रहल अइ। चलू, आब कनी काल सुतिते रही हमरा बुझाइए। फेर गाड़ी नहि हेतै चलायल, लेकिन तैयो सुतबै कनी काल। देखै छियै, नहि हेथिन तऽ की करबै। गुड नाइट, सुतऽ दिअ।